कातिक शुक्ल चतुर्थी सँ सप्तमी धरि मनाओल जायवला छठि पाबनि के आइ दोसर दिन। आइ के दिन के खरना कहल जाइ छै। एहि दिन व्रती सब दिन भरि निर्जल उपवास बैस कऽ साँझ मे पूजा कोठा मे नया चूल्हि स्थापना कऽ कऽ प्रसाद बना कऽ खीर आ पूरी ग्रहण करै छै। खरना के एक छाकक पवित्र भोजन बाद व्रती सब करीब 36 घंटा धरि निर्जल उपवास शुरू कयने अछि। ई पाबनि मे विशेष कऽ कऽ महिला सब उपवास बैसै छै। व्रती सब सोमदिन लग मे रहल नदी, तालाब, पोखरि मे जमा भऽ कऽ डूबैत सूरज के अर्घ दऽ कऽ पूजा करत। सोम दिन राति भरि जागराम बैस कऽ मंगल दिन उगैत सूरज के अर्घ देला बाद छठि पाबनि संपन्न हैत। छठि पाबनि तराई मधेश के साथे उत्तर भारत के बिहार लगायत क्षेत्र में विशेष महत्व के साथ मनाओल जाइ छै। शुद्धता में विशेष ध्यान देल जाय वाला ई पाबनि पछिला किछु वर्ष सँ काठमांडू उपत्यका आ पहाड़ी क्षेत्र में सेहो मनाओल जाय लागल छै। सूर्य पुराण में कार्तिक शुक्ल षष्ठी के दिन सर्वप्रथम अत्रि मुनि के पत्नी सती अनुसुईया समृद्धि आ दाम्पत्य प्रेम प्रति श्रद्धा प्रकट कर षष्ठी व्रत कयने छलथि। एक दोसर धार्मिक मान्यता अनुसार द्वापर युग में पांडव सब अज्ञातवास में रहैत काल द्रौपदी अज्ञातवास के सफलता के लेल सूर्यदेव के आराधना करैत षष्ठी व्रत कयने छलीह। इहे षष्ठी शब्द रूपांतरण होइत छठी, छठ, छठि भेल बताओल जाइ छै।